बौआ मोबिल अते उदास भए किया ये बैठल छी? की पूछे छ, रोज बहिन चोत के घर पर हर हर खटखट होइ छै, टेंशन से दूर छी। एहि दुआरे मन होइए कि बहिन चोत के विदेश तक पैसा एते नहि छै कि विदेश जा सकै छियै। हाँ। लेकिन हम चंडीगढ़ जा रहल छियै, बोरा उघै वाला काम भऽ गेल छै। चंडीगढ़ जाइ छ बोरा, वोट के देतै काल्हि खुमा? वोट के बात नहि छै भाई साहब, वोट के बात नहि छै। मौगी हर समय हर हर खटखट हर हर खटखट एनी टाइम करैत रहै छै, बुझि गेल? हमर माइयो हरा शंखे बनि के रहै छै घर में। माय गे, अगे के कहाँ नहि आयल छै? माय गे, अरे की कहै छी रे? अगे के कहाँ नहि आयल छै दुआर पे? हमरा तऽ वही 10 रंग के बात पूछे छै। कथी कहै छौ? उल्टे पुलटे कहै छै, ई के कहाँ नहि आयल छै? कथी कहै छौ रौ? ई पूछ रहल छै कि मतलब किया टेंशन में छी? हमरा तऽ टेंशन से बहिन चोद के देह गलल जाइ छै। अरे कथी के टेंशन छौ? बाहर जेबै, मौगी आर के छोड़ि दै छियौ हम। कथी ले? बाल बच्चा के छोड़ि दै छियौ, तू पोस। नहि जो बाहर, एतै कमा। दरखने? हाँ। अच्छा ठीके छै, तू कहि रहल छी बाहर नहि जेला तऽ हम नहि केना जो। करबै, तू बता। एतै रह, कमा गामे में। गाम में पैसा नहि दै छै। तऽ नहि दै छौ पैसा तऽ नौकरी लागि जो, कतऽ जेबही? रणधीर माइ में जाइ छियै, गोबर फेकबै। हाँ तऽ जो। अरे काकी जा दही न बाहर। नहि जेतै बाहर बौआ बाहर। बाहर जेतै तऽ बेसी रुपैआ कमा के तो मोबिल। नहि काम करै छै बाहर में, भाई कचै लाबै छै। आइ काल्हि धन कटनी महीना छै, आ मंडी में केना होतै? खटतौ। जो जेबही मोबिल बाहर? हाँ बाहर जेबै। जेबे करबही? हाँ। नहि मानबी? दिन राति मौगी से के टेंशन लेते हो? कोन तोहर मौगी एहन टेंशन दे है? ई टेंशन दऽ के तऽ हमरा छोड़ि देने छै, चुपे चाप हंसैत रहै छै। आर ओ तेहन बात छै? हाँ। तऽ चल। गै सुनै छी सिरा वाली, देखी वाली काकी, अहीं छियै 2 रुपया कतौ कमबै लए घर वाला अहाँके गेल यऽ, उचित अहूँके बनै छै। माय गै देखी, देखी वाली काकी के घर वाला कते बढ़िया 2 रुपया कमबै छै। हाँ। कमबै छै कि नहि कमबै छै? कमबै छै। लेकिन हमरा तू रोकि रहल छी, उचित बनै छ? हाँ तू बाहर नहि जो। हम किया, हम बेवकूफ छियै? हाँ बाहर नहि जो, एहि दुआरे तोहर बौरिया हमरा नहि गुदानत। किया ने ओतै गुदानतौ? रह। किया ने तोहर गुदानतौ? बौरिया हमरा लड़ाइ करैया। ओतै रह। बाबू इएह बात छै, हमरा बाबुओ के वैल्यू नहि देलकै कहाँ ने। हाँ। आ की करबो, हम बाहर जा रहल छी। चल रे, लेट होइ छै, ट्रेन छूटि जेतै। आ ठीक छै, नहि मानबी तऽ जो, तोहर बौरिया जे लड़ाइ करे लड़ाइ करतौ तऽ बौरिया के बैले देबौ। अच्छा ठीक छै, सिरा वाली छियै? कथी कहै छै बोलू। अच्छा ठीक छै, कम से कम ब्लाउजो टा दऽ दिअ ने, पिन्ह लेबै, चलि जेबै। से ब्लाउज हम अहाँके केना दऽ दू? अहाँ जाउ, भने बाहर जाइ छी ने तऽ जाउ, नीक से चलि जाउ। एनाहे जेबै इएह दशा मे? हाँ तऽ जेना मन तेना अहाँ जेबै ने बाहर। अच्छा ठीक छै, अहाँ नहि बैग मे चूड़ा देने छियै, नहि मुरही देने छियै, नहि कुछो बना के देलियै। ठीक छै, एकर मतलब अहाँ गड़बड़ छियै। अहाँके घर में कुछो रहत तब ने अहाँके हम कथी देब बना के? कमेलियै एते दिन, ओतऽ छलियै तऽ से अहाँके बना के देब? जाउ कमा कमा कऽ, कमा के अच्छा आबू। ठीक छै, घरे उघै लए जाइ छी, इएह लिखल छै ने? हाँ। मैं जाइ छी। हम कहैत रहियै जे हमर बेटा बाहर नहि जेतै, तब ई मौगिया बिन मतलब के बाहर भेजै छै। आ बाहर किया ने जेतै? किया जेतै से? किया जेतै? नहि जेतै। तऽ कथी खेबी? कथी हम हाँ, खेबै? तू नहि नहि जेतै, एतै कमेतै। जा जा जा। नहि जेतै रे, नहि जो बाहर, नहि जो। हाँ दरेक छै। किया दरेक उठतौ तऽ? हाँ किया तऽ दिया दरेक उठतै ने, बेटा छियै। अरे काकी। की? जा दही न, समझा बुझा के हम कमबेबे, पैसा भेजतो ने तऽ नहि कनिया तोहर झगड़ा करतौ। अच्छा ठीक छै बौआ, ले जो, निके सुखे राखिए, नहि तऽ ई 2 दिन में भाई के चलि जेतै। अगे हम पैसा के बारे में आइ तक नहि बुझै छियै, पैसा से देते ठीक है, अरे दाढ़ी सार यहाँ मोबिल बहिन चोदवा रख लेते। कहियो रे कमेबे मम्मी, नहि रे। केली तऽ बुझबी कथी पाइ के। हम पैसा बुझबे ने करै छियै। हाँ तऽ तू भेजिए पाइ जो। गिनती कते से कते तक जाइ छै हमरा खुद पता नहि छै। रे मोबिलबा, हम तोरा कैलकुलेटर दऽ के सिखा देबो, पैसा तऽ भेज दिए घर, हम अपने अकाउंट से भेजवा देबो। मतलब तू पैसा भेजबी हमरा कनिया लग? नहीं रे, तू जकरे नंबर देबी ने अकाउंट नंबर, तकरे हम भेज देबै। अच्छा ठीक छै, अच्छा ठीक छै, मैं गोर लगै छी। जो निके सुखे। मैं गोर लगै छी। रे सार मोबिलबा, कनिया कहूँ गोर लागलै, सार दिमाग नहि हो पास में, लोग my के गोर लागै छै। मैं के गोर लगै हाँ, छी। निके सुखे जो। बाप के गोर लागै छै, मन से काका काकी के गोर कमाइए, लागै मन छै। लगा के कमाइए। मैं के है हमरा पैसा कौड़ी एगो भेजिए। छोरी से प्यार भ गेल छै। रे सार तू बाहर जेबही कि छोरी से? चल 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 चल। बेटी।